प्रकृति आ शक्ति के स्वरूप मानल जायवाला सूर्य देवता आ छठी मैया के पूजा कयल जायवाला महत्वपूर्ण पाबनि छठ पाबनि के समेत विशेष महत्व आ महिमा रहल अछि। सूर्य के पूजा क मनाओल जायवाला पाबनि सब मध्य छठि पाबनि महत्वपूर्ण मानल जाइत अछि। सूर्य उपासना के ई मात्र एकटा एहन पाबनि अछि जाहिमे उदायित मात्र नहि अस्तायित सूर्य के समेत महत्व के साथ पूजा आराधना कयल जाइत अछि। ई पाबनि 4 दिन धरि मनाओल जाइत अछि। पहिल दिन अर्थात चतुर्दशी के दिन के अरबा अरबाइन वा नहाय खाय कहल जाइत अछि। एहि दिन व्रती सब सर्वप्रथम स्नान क शुद्ध भ क भोजन में माछ माउस, लहसुन, प्याज, कोदो, मौसरी सहितक वस्तु एकदम परित्याग क क शुद्ध आ पवित्र भोजन क व्रत के शुरुआत करै छथि। दोसर दिन कयल जायवला विधि के खरना कहल जाइत अछि। एहि दिन व्रती सब भोरे से निर्जला व्रत बैस क साँझ में गाय के गोबर से लीप पोत क क अरबा चाउर के आटा के घोल से भूमि सुशोभित करै छथि आ चंद्र दर्शन केला बाद माटि के नया चूल्ही आ भाड़ा बर्तन में शक्कर, दूध आ चाउर के खीर बना क केरा के पात में राखि क कुल देवता रहल कोठली में छठि माता के चढ़बैत छथि। तकरा बाद व्रती आ परिवारक सदस्य सब खीर प्रसाद के रूप में ग्रहण करबाक प्रचलन अछि आ तब शुरू होइत अछि व्रती सभक 36 घंटा के उपवास। कार्तिक शुक्ल चतुर्दशी से सप्तमी धरि 4 दिवसीय रूप में मनाओल जायवला ई पाबनि में व्रती सब 36 घंटा धरि निर्जल उपवास बैसै छथि। एहि पर्व के महत्वपूर्ण तेसर दिन अर्थात षष्ठी तिथि होइत अछि। एहि दिन प्रसाद के रूप में मनाओल जायवला ठकुआ, भुसबा, पूरी, कचवनिया आ फलफूल सहितक प्रसाद सामग्री सब लऽ कऽ सरोवर, नदी नाला आ पोखरि घाट में पहुँचाओल जाइत अछि। प्रसाद सब में नारियल, टाप नेमो, सेव, ऊख, मुरैर, हरदी के झाड़ आदि शकरकंद सहितक विभिन्न स्थानीय कृषि उत्पादन सब समेत प्रसाद सामग्री के रूप में चढ़ाओल जाइत अछि, तैं एकरा कृषि के पूजा के रूप में समेत लेल जाइत अछि। स्थानीय कृषिजन्य उत्पादन सब सूर्य देवता के चढ़बैत धन्यवाद ज्ञापन कयल जाइत अछि आ फेर से सफल कृषि उत्पादन के कामना समेत एहि पाबनि में कयल जाइत अछि। संपूर्ण सामग्री सहित पोखरि आ सरोवर घाट पहुंचल व्रतालु सब साँझ में दीप, धूप, अगरबत्ती प्रज्वलित क सूर्य देवता आ छठी माता के पूजा आराधना करऽ के साथे राति में पोखरिये घाट में जागरण बैसै छथि। स्थानीय रूप में माटि से बनाओल गेल माटि के नया घैला, हाथी, कोसिया कुरबार, बाँस से बनाओल गेल कोलसूप, सुप्पा, ढकिया, चंगेरा सहितक में प्रसाद राखि कऽ जम्मा भेल व्रतालु सबसँ जलाशय के दृश्य मनमोहक देखल जाइत अछि। अस्तायित सूर्य के अर्घ दैत काल व्रती सब दुनू हाथ में चाउर के आटा के घोल आ सिंदूर लगायत अक्षत आ फूल सहित बेराबेरी अर्घ सामग्री सूर्य देवता समक्ष अर्पण करै छथि। राति में भक्तजन सब जलाशय घाटे में प्रसाद के सुरक्षा के लेल छठी माता के पूजा के गीत आ सांस्कृतिक कार्यक्रम क क भरि राति जगले रहै छनि। पाबनि के चारिम तथा अंतिम दिन के पारण कहल जाइत अछि। एहि दिन व्रती सब भोरे सूर्य उदौला लगले जलाशय में स्नान क उदयत सूर्य देवता के अर्घ देला बाद छठि पाबनि विधिवत रूप में समापन होइत अछि। सूर्य के उपयोगी किरण के अभाव से होबयवला कुष्ठ रोग सहितक रोग व्याधि से मुक्ति के लेल समेत ई पाबनि विशेष महत्व रखैत अछि। व्यावहारिक रूप में बहुते कठिन पूजा मानल जायवला छठि पूजा के शुरुआत पाटलिपुत्र वर्तमान भारत के पटना कहेवला स्थान से मगध राजा के शासनकाल 1300 से 1500 बीसी में भेल मानल जाइत अछि। एहि पाबनि के शुरुआत के विषय में विभिन्न किंवदंती सब समेत रहल अछि। सूर्य पुराण में कार्तिक शुक्ल षष्ठी के दिन सर्वप्रथम अत्रि मुनिक पत्नी सती अनुसुईया समृद्धि आ दाम्पत्य प्रेम प्रति श्रद्धा प्रकट कर षष्ठी व्रत बैसल छली। दोसर धार्मिक मान्यता अनुसार द्वापर युग में पांडव सब अज्ञातवास में रहला पर द्रौपदी अज्ञातवास के सफलता के लेल सूर्यदेव के आराधना करैत षष्ठी व्रत केने जनविश्वास अछि। वएह षष्ठी शब्द रूपांतरण होइत छठी, छठ, छठि भेल बताओल गेल अछि। ई पाबनि विशेष कऽ कऽ महिला सबसँ मनाओल जाइत अछि, मुदा पुरुष के भूमिका समेत महत्वपूर्ण आ सहयोगी के रूप में संग संगे देखल जाइत अछि। सरसामान आ प्रसाद के सामग्री सब पुरुष सब बोकबाक आ पोखरि धरि पहुँचेबाक भेलासँ एहिसँ परिवार में स्नेह समेत बढ़बाक आ परिवार के जोड़ि कऽ रखबाक काम करैत अछि। एहि पाबनि में प्रयोग होबयवला संपूर्ण सामग्री सब नया रहऽ पड़ैत अछि, किएक तऽ एहि पाबनि में पवित्रता के एकदमे ध्यान राखल जाइत अछि। वर्ष में 2 बेर गर्मी में अर्थात चैत में मनाओल जायवला छठि के चैती छठि आ जाड़ शुरू होबऽ के समय में मनाओल जायवला छठि के कार्तिक छठि कहल जाइत अछि। कार्तिक में मनाओल जायवला छठि चैत में मनाओल जायवला छठि सँ लोकप्रिय मानल जाइत अछि। बिना भेदभाव सब जाति जाति समुदाय पोखरि नदी आ जलाशय के घाट में एकै ठाम जम्मा भऽ कऽ संग-संगे सूर्य देवता के पूजा करबाक परंपरा रहल ई पाबनि सांप्रदायिक सद्भाव, धार्मिक सहिष्णुता आ मेल मिलाप के संगम साबित भऽ गेल अछि। विशेष कऽ भारत के बिहार तथा नेपाल के तराई मधेश में मनाओल जायवला ई पाबनि आब पहाड़ आ हिमाल में मात्रे विस्तार नहि भेल, मुस्लिम समुदाय सब समेत मनाबऽ लगला के बाद राष्ट्रीय पाबनि के रूप में स्थापित भऽ गेल अछि। अपने संपूर्ण दर्शक वृंद, विज्ञापन दाता सहित अपन टेलीविजनक संपूर्ण शुभेच्छुक वर्ग में महान पाबनि छठि के हार्दिक मंगलमय शुभकामना। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।